पता नहि छै। के है छौ माय गै? अरे कतऽ गेल छली? कहाँ, हम तऽ गेल रहियौ ने चौक दिसन। की भेलौ? डॉक्टर लग एते माथा सब दुखाय, आँखि दुखाय के काल्हि भगा दिया डॉक्टर लग, देखी ने कनी पुर्जा देलकै। इएह पुर्जा देलकौ? कनी दवाइयो आनि दे ने। आनि दै छियौ, आनि दै छियौ। दी तऽ चश्मा चढ़ल छौ, कहै चश्मा लबै लए कहलकौ हन। अच्छा। अच्छा, आनि दै छियै। देह आर दुखाइ छौ? हाँ। आँय, तऽ उ माथो दुखाय पापा। माथो दुखाइ छौ? बाप रे माय गे, बड़ माथा दुखाइ छौ। सुत तऽ कनि दाबि दै छियौ हम, सुत। तोर मन खराब छौ? हाँ रे। आँय, गेल छली डॉक्टर लग तऽ दबाइ आर नहि देलका? नहि। खाली इएह देलका? हाँ। माथा ठीक छौ? आँय? नहि। नहि छौ ठीक। आ ये कतऽ छियै? की कहै छियै? आ कनि मायके मोन खराब भऽ गेल, कनि सचारि दियौ ने, हम कनि बाजारसँ भेल अबै छी। माय के बोतल के अथी दारू के बोतल दियौ तब ठीक है। दारू कतऽ पीते माय? हमरा आओर माथा नहि खराब करी तू। आबि कऽ देखबही कि नहि देखबही? मैं यहाँ चाहिए कि सब दिन हते हते बोतल दे हमरा आनि कऽ तब मन ठीक रहत। हँ, कोनो बात देबै आनि कऽ, तू आबि कऽ मालिश कर, हम जाइ छियै कनि बाजार। जा, हमरा नहि आयत मालिश कर। गई में आ गई में, छोरा कखन गेलो कहि कऽ से माथा दाबि दिअ कनि माय के। अखन तरी मौगी एलै। हे भगवान, माथा फटल जाय। केहन पुतोह देलकै भगवान, ककरो नहि दे भगवान। कनिया ये, ये कनिया। धौ, मरबो नहि करै छियै, हद गरी कनिया कनिया करैत रहै छै। एकरा लिए भगवान जगहियो ने रखने छै। देखै छी। आबै छी। की कहै छथिन? माथा फटल जाय, कनि दाबि दिअ ने। आओर काम नहि छै हमरा की? आँय, घरो करियै, बाहरो करियै, आ तऽ बैठल बैठल अहाँके माथे फटैया, आओर कुछो होइया करल? अहाँ जवान जवान छियै, हम कनि आब बूढ़ भेलियै। 10 गो दुख देतै भगवान, अहाँ कनि गाममे आओर बुढ़िया नहि छै? कहाँ देखै छी कते काम करै छै, नहि देखै छथिन? कनि माथा नहि दबा देबै तऽ। हमरा नहि हैत, आबैया बेटाके तऽ कहब। हम जाइ छी गोरहा ठोकै लए। काम कन्हे नहि छै जे हम बैठल रहब अहाँ लग। तऽ बेटा आबैया तऽ ओकरा कहबै। बहुते काम छै हमरा, हम जाइ छी काम करै लए। एहन पुतोह ककरो नहि दे महादेव, हे महादेव। बाप रे बाप, अगै मिया, बाप रे बाप, कहाँ छौ तोरा? बेसी मन खराब नहि छौ। देखी, इएह चश्मा देलकौ तोरा नम्बर छौ, देखी अपने तोरा ठीक भए जेतौ आँखो कनिए कालमे। देखी तऽ, देखै छौ चिकन से? हँ, आब देखेलो। देखै छौ ने? ई आँखे दुआरे तोरा मन खराब होइ छलौ, बुझली? आँखि जे कमजोर भए गेलौ ने, तैं। आब देखै छौ ने? देखी तऽ, देखी एहि पर जे लिखल छै से देखै छौ ने साफ साफ? हँ। चश्मे दुआरे तोरा माथा दुखै छलौ। हम कहै छलहुँ मायके, ओहि छोरी संगे मोबाइल एना कऽ नहि देखल कर, एना के तऽ एना कऽ बूढ़ भए गेलै, एना कऽ एना कऽ आँखि निरार नहि रहै छी, तैँ ने आँखि खराब भए गेलौ। आ चले, आ दबाइयो ई लए ले आ ई खइहेँ। केना केना करबै खाय लए? आ दै छियौ ने हम, एखन खेलही नहि तू? नहि देलकै खाय लए। खाइयो लए नहि देलका? नहि। आरो भाइ, कतऽ छियै यार? की कहै छै यार? खाइ लए देलियै मायके? भैया, बनबै छलियै ने, लेट भए गेलै, दै छियै। दियौ दियौ, जल्दी दियौ, दबाइ खेतै। आ पानिओ ने अइयो, कनि दबाइ खेतै। बाप रे बाप, बुढ़िया के दुनिया के माता देखै छै एको रत्ती जाते पीछे नीचे ई कतऽ रहै छै हे घड़ी। हँ, माय कहियो ने कनि मोबाइल देखत बढ़िआँ से। आब कतऽ से मोबाइल देखै छै? ओकरा सुझाइ छै नहिये ने, आ उ देखै छै मोबाइल। लिअ। खाओ। आओर मोबाइल देखब हन्ना करि कऽ आँखि पूरा डालि। खो खो, चलि जा, खो। आब देखै छौ ने? देखी, भात चिकन से देखै छौ ने? खो, एतबी भात छलो हन घरमे। मन खराब छै तऽ एतबे नहि खेतै? अरे, हम नहि खेबो तऽ हमरा मोनके खायके नहि मन करैए। खायके मन नहि करी तऽ नहि। एतबी खान खो। घूर तऽ एक थाल। काले काले हमरा बुढ़िया के एकदम से माने ताने नहीं छी तू, जाते पीछे नहीं छी। हैं? के कहलक हम नहि जाते छियै पूछियो तऽ माय से। अखन खा दिए बा, खाइत काल नहि बेसी बजबही, नहि तऽ पचि जेतै ओहो खाइ छै से। अच्छा जा रो छै माय गा। खा लिया मैंने मम्मी, ई खा लिया माँ जी। मिया जी आ मम्मी जी करै छी। कते मानै छी अहाँ, तऽ कहै छी नहि मानै छै। हँ से तऽ अखन मानै छी, देखै छियौ हम खूब मानै छी। तऽ अरे अखन जे छै से हम दवाइ खिया दै छियै आ हम चलि जाइ छियौ। आब भट्टा दिसन काम करबो, 3-4 दिन नहि जेबो हम, बुझली ने? अच्छा जाओ। हम चलि जाइ छियौ भट्टा पर काम करै लए, 3-4 दिना हम नहि एबो, तऽ नीकसँ दवाइ टाइम पर खइहे ने। हैं आ तू कनि मालिश अरी कए दिहे, जाय तरी दिहे, बुझली? हेतै यौ, हेतै। हेतै ने? हँ। हँ अखन दवाइ अरी खिया दै छियै हम आ हम चलि जाइ छी। हमरा जे छै ने से छै खूब अखन काम ताम चलै छै, खूब ईटा उघाइ होइ छै, बुझली? तऽ हम कमेबै तऽ मायके आओर नीकसँ हम दवाइ मोटका शीशी आनि दै छियै, एते टाके से आनि देबै हम। एते टा वाला नहि आनबै? हँ उएह बड़का आनि। एते मोट कहै छै, एते मोट के? एते मोट के नहि होइ छै। तू हमरा बुड़बक नहि बनाय। एतबी मोट के होइ छै, होइ छै ने माय गै? हँ। हँ एतबी मोट के होइ छै आ तू एते मोट के केना कहै छी? बुढ़िया के जान न है ये। जा रहै छै तऽ ओढ़ा देलियै ने कम्बल अरी, ओढ़ा दियै आ चश्मा नहि उतारियै ने, तऽ चश्मा उतारि कऽ देखबी ने नाका आँखि निरारि कऽ मोबाइलमे तऽ आओर कमजोर भए जेतौ आँखि। तऽ आब जे छै से एना कऽ चश्मा लगा कऽ एना कऽ निरारि निरारि कऽ देखी, आब तोरा माथो ठीक भए जेतौ। आब तू देखबी कि तू हँ नाच। आओर सिखैयौ ई नहि कहते माय गे, आब नहि देखिए कनि अथी मोबाइलमे नहि देखिए जादा, से नहि कहते। देखतै नहि आ बूढ़ पुरान भेलै, रामायण देखै छै ने। हम तो सही बोलल रहे। सही भए गेल ने? हाँ। हँ को को ठीक भए जेतौ। अपने दलान पर रहिए, ठीक ने? नहि जी, बाप रे बाप, कते दिनसँ मोन खराब भए गेल रहै हमरा, से नहि कुछो फुराइ छै। थारी लए जाउ, जा आ दौड़ कऽ हम देखा दै छी केना कऽ दवाइ खाइ छी से। जल्दी पानि नहि आ ये आम छै, दूगो गोली खेबी ने एकदम से बम बमा जेबी, डिस्को करिहे। तब डिस्को करबी ने, डिस्को, हाँ एकदम डिस्को करिहे। आब देखै छौ ना, देखी तऽ देखै छौ ना। हाँ आब एना देखिए हे आ बेसी जे चश्मा उतारि के नहि देखिए हे। तब दवाइ खिया दै छियै मायके। हम चलि जेबै आब, बुझै छियै, हम भट्ठा पर चलि जेबै। मुँह खोल, मुँह आ आ ले की कहै छियै? आइया एगो दूगो, एगो गोली साँझमे एगो भिनसरमे खिया दियै। केना खेबै के छै, हम बिसरि जाइ छियै। गोली निकालि लेब आ मायके कहबै मुँह खोले लए, मुँहमे कऽ धऽ देबै आ पानि धऽ देबै। एके बार सब दऽ देब? एक गो एक दी है। अच्छा तऽ वएह तऽ पूछै छी। हँ ठीक छै, आब भए जेतौ ने खियाल? भए जेतै। हम जाइ छियौ भट्ठा दिसन, ठीक छै ने? नीकसँ रहिहें, सुति रह, आराम कर तारी। सुति रह, सुति रह। हम जाइ छियै, याद कनि मालिश आरी कए दियै। हाँ कए देबै, हेतै, जा जाइ। तऽ की करै छियै? चलू ने तऽ। बालू समटै छियै। बालू समटै छियै? कोनो काम नहि। चलू, चलू अन्दर, अंगना चलू ने। कतऽ झाँ झाँ करै छी, चलू। झा झा नहि करै छी, अंगना कुछो फुरेबे नहि करतै, पंचायती करतै तऽ बाहर। कते झाँ झाँ करैत रहै छै मौगी, बेटा ला चिकना चिकना के बजैत रहै छै। चलू ने। चलू ने करै छी, चलू ने, झाँ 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 करैत रहै छै हर समय। चिकनिया झा झा नहि करबै। चिकनिया चिकनिया के बजैत रहै छै। की कुत्ता कर रहै छै तब भी तऽ नहि करै। हे से कुत्ता नहि करू, बैठल बैठल खाइ छै, फोड़ाइ की। बैठल बैठल खाइ तऽ छै। तोरा बाप को कमेला नहि खाइ छै, हम अपना बेटा के कमेला खाइ छियै। हमरा बाप के नाम तऽ थकुच दे कह दे। हैं मार देनी सब कोढ़ी तोड़ देबो अभी हम। सनक गेलियै की अहाँ? हैं मार दियौ भैया दाई, खाइ छी कथी खाइ छै, पड़ल छै सएह होइ छै, हैं? चल चल चल, निकल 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 घर से निकल। गेलो माय गे? एतऽ किया बैसल छी? के मारलक? हमर कनिया मारलक? बड़ मारलक? आँय? अच्छा देखियौ, ओकरा हम सिखबै छियै। तू एगो काम कर, तू चलि जो मौसी एहिठाम आ ई साड़ी हमरा दए दे, ठीक ने? चल चल चल। आइए, कतऽ गेलै माय? घरमे हम देख के आइए, मैं कानै छलै। कानै छलै? कथी ले? कहै छलै की हाँ हाँ हमरा गाम जाइके मन होइए। ओहो, हमरा न तऽ कहलियै, हमरा कानै के बात की छै, चलि जाउ। तऽ कोनो काम काज करै नहि छियै, ओहि दूरा से ओहि दूरा जाइ छियै, अहाँ चलि जाउ। हम देखलियै दूरो पर नहि रहै आ घरोमे नहि रहै, तऽ हमरा चिन्ता भए गेलै बड़का, हमर माय कतऽ गेलै। अहाँके मोन की होइए कि हम झगड़ा करलियै? नहि नहि ये, अहाँ कतौ झगड़ा की नहि, अहाँ बड़ नीक छियै। ओकरा सेवा जे केने रहियै ने अहाँ। बड़ सेवा केलहुँ माँके, बड़ सेवा। तब देखियौ। सब छै, सेवा नहि करबा? अरे बाप रे बाप। कहलकै ये ओ से हम आयब कनी दिन रहि कऽ। ई जे मौगी सब होइ छै आइ काल्हि के, बड़ चलाक होइ छै। देखियौ, हमरा मायके मारि कऽ भगा देलकी आ कहै छै मायके मोन होइ छै गाम जाइके तैं गेल। आँय कहू, हमहूँ जाइ छियै एकरा मायके आनि लै लए, खूब के कुटतै। कहबै हमरे माय छै, साड़ीके मायवला हम लैए लेने छियै, उएह पहिरा कऽ आनि लेबै। हम भेल जाइ जाइ छी, बे अबै छियै। जाउ। हँ। बड़ फटर फटर करै छै, ताहि पर थकुचि देलियै आ भेज देलियै। जो जेहने करली तेहने धर, घर अंगनामे चैनसँ रहऽ नहि दै छै। कनिया ये, कनिया ये, हमरा तऽ सामान आरके फैला फूलल छै। ये ये। की ये? माय के ना बहुत दिना भए गेलै ने मोचे ठाम। हम जाइ छी आनि लै ले की। और रहि जाउ बहुत दिन। आँय? नहि किछो काम करै छी, नहि देखै छी। हँ, से कहै छी, जाइ छी तऽ हम देखियौ ने, नवका अंगो पेन्ह लेलियै हन। कहलियै जाइ छियै मायके आनि लै लए, बहुत दिना हमरा नहि नीक लगै छै। कतऽ जाइ छी मौसी लग? हँ, मायके आनि लै अयो छी। माय घर रह दियौ ने कनी दिन, कथी करैया? आइ ओते तऽ अङ्गनामे रहै छै तऽ हमरा नीक लगै छै ने। तऽ जा, दुलरुआ बेटा छियौ। हँ, जाइ छी लबै लए। हँ, जा, आनि लिअ, जा। आ ये, अहाँ कनि खाना आरी बना लेबै है की? हम बना के रखब, जाओ ना। आ, एकरा तऽ कहि देली जाइ छियै मिया लग, हम तऽ जाइ छियै ससुरारि एकरा मिया के लबै लए। हे आबऽ दै छियै, मारि झाड़ सब, मारि झाड़ सब पहिले घर सब बुढ़िया जकाँ छिछे लै छै। लोक साउस कते काम करै छै अंगना घरके, ई खाली खेतै आओर फुरेतै, दबाइ पीतै, खाली एते एते मोटके बोतल। बाप रे बाप, माँ गोर लगैत छियनि। हाँ, खुश रह, खुश रह। ठीक छथिन ने? हाँ हाँ, ठीक छै, बैठू बैठू। हँ, खाना आरी भऽ गेलै? हाँ, खा लेलियै। कहलहुँ हेँ कि की? जे बेटीके बड़ जोर मोन खराब यऽ। अच्छा, की भेलै? आ हमरा माइयोके मोन खराब छै। अच्छा। ओकरा ओकरा पता नहि की होइ छै, डॉक्टर कहलकै हन कि एक महीना आराम करै लए। आ हमरा मायके तऽ सुझेबे नहि करै छै, तऽ ओकरा बुते नहि ने होइ छै कुछो कयल, तऽ अहाँके चलऽ पड़त। अच्छा, ठीक है, तऽ चलू। हँ, तऽ या ई साड़ी लेलियै हन, कहलकै हन गोसाइ बाबा जी ई साड़ी पेहन के आ तब लबै लए साउसके। तऽ ई साड़ी अहाँ पेहन लिअ आ ई जे छै ने से एहिमे के चौपैत के धए लिअ, ताबे चलू। हैं, तऽ अहाँ ताबे तैयार रहू, हम ताबे चाय पानी केने अबै छी। अहाँ की बुढ़ारीमे चूल्हा फूकै लए जायब? ठीक ने? अरे, खाना खा लिअ ने। खाना आ चलू ने जल्दी, ओतहि खेबै। ठीक छै। ओतऽ बना के एलियै हन हम। की भेलै बाबू के, सुगा के? मेहमानवा चलि गेल हन चाय पियला, मन करे है देखे के। पता नहि कतऽ चलि गेल हन चाय पियला। कथी भेलै? कखन एतै जे जल्दी जायब? मन चटपटाया, मन ओनाही है बेटी के देखेला। आ तैयार नहि भेलियै? भैया, भऽ गेलियै, तखन से इंतजार करै छली। अच्छा, इंतजार करै छियै तऽ चलू चलू जल्दी। हाँ, बाप रे चलू। बाप, डॉक्टर अरी फेल भए गेल हेतै ओतऽ। हाँ, चलू। एको गो के बोखार अरी नहि छूटै छै। हमर बेटी के एतेक मन खराब है, चलू चलू। बड़ मोन खराब छै। कहलकै की? की? हमरा ने हाँ। गोसाइ बाबा कहलकै की की? जे अपना साउस कनबी ने हाँ तऽ कहिया अपना घरमे बजै लए ने आ मुँह उघारै लए नहि। चुपेचाप बैठै लए से कहलकै। अच्छा ठीक है। हँ, तब जे छै ने से ठीक कए देतै। हम अपना बेटी से नहीं बजबै? नहि, कहलकै कि 2-4 दिना नहि बजै लए आ तकर बाद बजै लए। गए में ई कोन गोसाई बाबा छै जे कहलकै नहीं बजेला? अच्छा कोनो बात नहीं, हमर बेटी के ना ठीक हो जेतै ना। ठीक छै। हँ, चल चल चल। ये ये ले मिया एलै, मिया एलियै हन, बैठे लए कहबै कि सोचै छी? हाँ, मैं आब गेल। हँ, बैसू ने, बैसू, एते बैसू। मैं मैं तऽ हटि ना, घूंघट करना यो। हँ, गोसाई बाबा कहलकै ने घोघ तानि कऽ रहै लए। हाँ, 10 गो बहाना करते ना, भोग तानि कऽ बैठक पड़ल रहते ना, सीख ढाठक सीखै छै। ये जो अहाँ घूमब। हाँ, या हम घुमै लए जाइ छियै। मायके एखन बेसी बजेबै तऽ जेबै ने, खाय पियै लए दियौ, ठीक ने? हाँ, देबै हम खाय लए, अहाँ जाउ, बहुते सेवा करबै, जाउ जाउ। हाँ, ढाठक करै छी आब ई बुढ़िया। ओकरा दै छियै खाय लए परोसा लगा कऽ, आबै छियै। रुको, परोसा लेने आबै छी, परोसै कऽ रुक जाउ। आइए जाइ छियै झाड़ू लऽ कऽ खीबै लए। बाप रे बाप, स्वागत करै छै, घोघ तारि कऽ बैठल यऽ दुल्हन जकाँ। ओहिके तऽ मारिते मारिते झाड़ू दै छियै ओकर तोड़ि। फिर भाग गेली तऽ फिर एला, फिर एला की भाग गेली तऽ फिर एला। भाग ना घरसँ। अरे तऽ रहऽ नहि देबो आइ, रहऽ नहि देबो तोरा, रहऽ नहि देबो तोरा, रहऽ नहि देबो तोरा, रहऽ नहि। हमरा मेहमान मना केने छलै बजेला। अरे बाप रे बाप, अहाँ सब कोना किया छियै? की भेलै? कुछो भेलै हन? की भेलै? की भेलै? अरे बाप रे बाप, माय के मारि देली? आइ तऽ हमरा के मारै छी? हम कहलियै मारै लए? अच्छा, आब बुझलियै, तोहर माय छियै तऽ दर्द होइ छै। आँय, आ हमरा मायके जे मारै छली तब दर्द होइ छलौ? आब कह, अपना मायके मारली तऽ तोरा एते दर्द होइ छौ आ हमरा मायके जे मारली तऽ हमरा दर्द नहि होइ छै? तोरा इहे हम सिखेने छलियौ। इएह छियै जे हमरा मायके मारि के भगिया देली तऽ तोरो मायके मारि खिया देली छलै हन हमर बदला। एहन गलती करबै कहियो तू? गलती मान, सास के कहियो मारबही? ए, हमरा मायके भार मारै छलै। आब हम जाइ छियै मायके अनै लए। जाओ, माय के लाबू ग। आ उ दोसर ठमन किया है? अब मरते तऽ हमरा बताब। तू हो सेवा करिहे, नहीं करबही तऽ हमर घर नहीं टपिहे। हाँ, ठीक है। हाँ, आब जाइ छियै हम आनै लए मायके, ठीक ने? नहि करबी ने? दर्शक बंधु नमस्कार। अपना परिवारके ई सिर्फ एगो कॉमेडी बनबऽके, अहाँ सबके हँसाबऽके लेल ई कॉमेडी बनेलहुँ हँ। केओ जे छै से अपना साउसके एना नहि मारबै आ नहि भगेबै। घर परिवारमे मिलजुल के रहबै आओर हमरा कॉमेडी वीडियोके देखबै, लाइक करबै, कमेंट करबै, शेयर करबै। जो चैनलके सब्सक्राइब नहि केने हेबै तऽ सेहो कऽ लेबै। धन्यवाद। भाई बहन, काका काका, काकी, काकी, दादा दादा, दादी, दादी, हमरा हमरा चैनल के सब्सक्राइब करू, वीडियो के लाइक करू, कमेंट करू आ शेयर सेहो करू। धन्यवाद।